हेलो, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब आलू आओर साबुदानाके खिचड़ी। ओहि लेल हम एकटा आलू लेलहुँ, ओकर बहुत बढ़िआँसँ हम छील लेलहुँ, धोके एकदम पतला पतला हम मेहीके काटि लेलहुँ। हम आधा कप बादाम लेलहुँ, दू तीन गो हम धनि हरी मिर्च लेलहुँ, तकरो हम काटि लेलहुँ। हम एतेक किशमिश लेलहुँ, काजू लेलहुँ, हरी धनिया पत्ता लेलहुँ। एम्हर हम कड़ाही चढ़ेलहुँ, सब काटिके हम राखि लेने छलै। आब इम्हर हम कड़ाहीमे 2 चम्मचके अन्दाज हम घी देलहुँ। आब जतेक बादाम छै ओ बादामके खूब बढ़िआँसँ हम एकरा फ्राइ भूजब, एकदम जब तक लाल नहि भऽ जेतै तब तक एकरा भुजबै। एहन लाल कऽ कऽ भुजबै जे एकदम हाथसँ ई तोड़बै तऽ ई बुकनी बुकनी भऽ जेतै, ओहन लालके भुजब। आब हमर बादाम देखै छियै केहन कलर एकर लाल भऽ गेल छै। आब भुजिकऽ हम एकरा निकालि लेलहुँ। वएहमे जे हम काजू छलै ओ काजूओके हम फ्राइ करब बहुत लालके। काजुओके हम बढ़िआँसँ फ्राइ करब। देखियौ, काजुओ हमर हल्का लाल भऽ गेल। आब हम एकरा भुजिके निकालि लेब। निकाललाके बाद ओहिमे हमर घी बचल छलै, ओ ओहिमे घी 1 चम्मच आओर हम अन्दाजसँ देब फोरनके लेल। आब हमर घी एकदम गरम भऽ गेल। फोरनके लेल हम आधा चम्मच जीरा देलहुँ। जीरामे जे हरी मिर्च छलै ओ हरी मिर्च देलहुँ। आब एकरा सबके नीकसँ हमर फोरन जरि गेल। आब जे आलू कटने छलहुँ हम, ओ आलू सबटा दऽ देबै। ई आलूके आब हम खूब बढ़िआँसँ फ्राइ करब, एकदम जब तक लाल नहि भऽ जेतै तब तक हम फ्राइ करब, जे एकदम सिद्ध भऽ जायत। अहाँ सब हमर प्रोफाइलपर जायब, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागैत हैत तऽ लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करब। जे आदमी चैनल सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनल सब्सक्राइब करब। देखियौ, हमर आलू एकदम लाल भऽ गेल, एकदम सिद्धो भऽ गेल। इम्हर हम आधा बाउल, हम आधा प्लेट हम साबुदाना लेने छलहुँ। ई 3-4 घण्टा हम पहिले फुलै लए देने छलहुँ। ई फुलिके एकदम कनि नमहर नमहर भऽ गेल। एकरा ओ आलूमे हम पलटि देलहुँ। एकरा खूब बढ़िआँसँ हम दुनूके मिलायब। जे हम बादाम भुजने छलहुँ ओ बादामके हम आधा बुकि लेलहुँ हेँ, कनि हल्का दरदरा हम पीस लेलहुँ। ओ दरदरा बादामवला देबै आओर साबुत बादाम छलै ओ साबुतो बादाम देब। ई खिचड़ीके लेल बड़ावला साबुदाना रहत ओकर आओर बहुत सुन्दर बनै छै। ओ साबुदाना रहत बहुत बढ़िआँ छै, ओकरे बनायब, मगर नहि रहत तऽ इहो साबुदानाके बना सकै छी। हमरा पास ओवला नहि रहै, छोटका छै, ओकरे हम बनेलहुँ, मगर एकरो बहुत सुन्दर स्वदगर बनै छै। जे काजू छलै फ्राइ कयल ओ काजू देलहुँ, किशमिश देलहुँ। आब जे धनियाके पत्ता छलै ओ धनिया पत्ता हम देलहुँ। एकरा सबके बहुत बढ़िआँसँ हम मिलायब। मिलेलाके बाद हम 2 चम्मचके अन्दाज हम चीनी देलहुँ आ कनि हम आधा चम्मच मिर्ची बुकनी, मिरचाइ बुकनी सेहो देब जे कनि चहटगर लगतै। एहिमे जे आदमी सन्धा नमक खाइ छी ओ सन्धा नमको दऽ सकै छी, मगर हम सन्धा नमक नहि खाइ छी, ओहि चलते हम कनि चीनी देलहुँ जे कनि मीठ लगतै। अहाँ सब इहो साबुदानाके बनाकऽ देखबै, बहुत ही सुन्दर सुअदगर बनै छै। देखियौ, आओर बड़ावला साबुदाना रहत ओकर एकदम खिलल खिलल बनत।